रे बेटा रे, कहिया एबे? तोरा अभी तक हनीमून नहीं भेलो खत्म? कथी? हे भगवान, 3-4 दिन और रहबी रे। की कहियो रे, हमरा घर में साफे नहीं निक लगै हो। हाँ, आ नैया पुतो घर में रहितो हमरा हाथ झरकबऽ पड़े, तो निक लगै हो? मामी आर केना हो? ठीक हो? ले हे, जल्दी चलि अबिहे, हमरा नहि निक लगै घर में। हाँ हेतै, ले। कनिया कतऽ हौ? अच्छा अच्छा, ले। कथी कहिए ये छोरा के, हमर बात तऽ साफे नहि सुनैत रहे। उएह दर हमरा पीत लहरैत रहे। एकरा बाप के कहै छियै तऽ कहै तू सम्हाल। ए झगड़ू, हाँ चल ना, अपना सब ढोका लाइके देखी जे कनी दोसर गाँव में से ओकर भगना आइ हनीमून मनाबा आयल है। हेतै, चल ना। काकी तऽ नहीं बुझाई रे। हाँ रो, नहीं हो। जेबही? हाँ चल ना। चल त। हेरो बागे हेरो। हाँ, काकी। कुतबा कथी ला हुलकी मारै छै? कथी है घर ने? नहीं, कहीं भौजी के देखे चलि एलियै। तो कथी छै, मौगी छै? अरे टिकुली सन लगबै छै। कनिया देखायल छै। मारबा अखन तऽ कहीं ना बाप के बियाह करा देतो आ कनिया घर ने रहता। आँय, कोन कनिया देख अयले? आगे काकी, सुनने छलियै बाहर में हनीमून मनाबे, घर में अइले मनाबे, ओहि लगी चलि एलियै देखे। तब देखनाइ जरूरी है रा। बियाह करा देलको बा, तो हनीमून मनैली तऽ ककरो देख देली? आँय, तऽ हम सब बाहर गेल छलियै। जो निकल ऐसा मर के वाला कौन के जोड़ में देबो, निकल ऐसा। चल। टोन के वाला और कहीं के एगो हमर भैगना है गय दैया गय, पूरा दिन ओतऽ से उगै है, ओतऽ जाकऽ खतम होइ है। हमर के वाला केहन भैगना भगिन पुतोहु भऽ गेल, चिपकल रहै हो, चिपकल, कनियो के ने कुछो कह सकै छी। के भाई गे हो बाबू हो बाप, जिंदगी में कहियो नहीं एते काम कैली। हाथ गोर सब आइ भौजी। हाँ। आइ 2-3 दिन से अहाँ घर छी, कनिया देख, कनिया कतऽ रहै हबा? हनीमून में रहै है। एक बजे दू चारि टा धिया पुता कथी? लइए के निकलते बुझाई। कथी के हनीमून कही गए? क्या ले दू अहाँ सब नहीं बुझबै, कहू ना कथी कहै छी। कनिया देखा देती। दीदी, दीदी ये। हाँ हाँ। फ्री छियै? आइ हम तऽ फिर लेली, हम भोरे भोरे टॉयलेटे में। नो से बात नहीं। कथी? कहलिए बिजी छियै। ए, अब कथी कहै छी फ्री छी, कखनो कहै छी बिजी छी, मतलब? फुर्सत में छियै, कोनो काम है? काम तऽ आब कथी कहू, बहुते है, कहू ने कथी कहै छी। हे, किनका मार्केट से हमरा मेकअप के सामान लाबि देती। सब चीज सटि गेल आ सबसँ बेसी लिपस्टिक किनका फ्लेवर वाला आनि देब। फ्लेवर मतलब? बढ़िया फ्लेवर के। सेंट वाला? हाँ। कैथी कलर के लऽ लेब कनिका? कारी लऽ लेब तऽ नहि होतै? नहि, ओ अहाँ देउर के पसंद न है। कनिका पिंको में से लऽ लेब एकटा, 5-6 गो लऽ लेब तऽ चलतै, एक महीना चलि जेतै 5-6। गे माँ गे। गुड मॉर्निंग भौजी। ई के ये वहाँ कहिया से लिपस्टिक लगावा लगलियै? हे, कहाँ लिपस्टिक लगेने छियै? भरि मुंह में लिपस्टिक। ए, लिपस्टिक तऽ एतऽ खत्म होइ है। इएह फ्लेवर के लिपस्टिक चाही कनिया? दूर जाओ दीदी, अहाँके नहि बुझल है, अहूँ तऽ भैया के आ, ए, चुप चुप, बच्चा सब जाय भऽ गेल। आरो कुछ देख के हो? निकाल निकाल नहीं, निकाल निकाल। चल अपना। आप नहीं आता जब तक कनिया बर नहीं जेते तब तक। होतै। भौजी। हाँ। ई एकर सामान सब घटल आनि दियौ। एना करू ना, अहाँ मर्द मानुस छी, हम कतऽ जाए बाजार मार्केट? अहाँ जाउ ने, आधे घंटा लगबे करतै। केहन बात कर छी भौजी, अभी तऽ हम हनीमून पर आयल छी आ कनिया के छोड़ के जाउ है? हमरा ओना अकेले मन नहि लगैत तऽ हम छी ने कनिया, हम बढ़िया बढ़िया कॉमेडी फिल्म सब देखायब अहाँके। नहि, हमरा फिल्म में इंटरेस्ट नहीं है बा। भौजी, एकरा हमरा में इंटरेस्ट है। वो तऽ जाउ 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 जाउ। भौजी हे। हाँ। किना निमन से झल झल देखाइ। हम तऽ कथी कहै छी, हम जामे कऽ दै छी पूरा गेट, न आबऽ वाला न जाय वाला। धू तोरे के, एहन कहूँ हनीमून मनेलकै। माय या माय। कथी भेल? हाँ, ई एकरा सबके भगाब कि नहीं भगाब? नहीं तऽ हम हर बिर्रो मचा देब, हम कहि देलियै। कथी कहै छा? अपने हम परेशान छी। आ 10 दिन से लगातार देखै छी एकर रामा कटोला। गाँव में अनेक रंग के बात होइ है, आय अपना सबके बेइज्जती होइ है, बदनामी होइ है। फोन करू ना। की जान गेलियै हमरो ननैद के कहने छी ननैद से लोक ओहि दुआरे घृणा करै है ई बौनी बिलाइ केहन बेटा जनमैल के कहू तऽ मामा गाम दीदी छल। के फोन करू आ कथी के कहू हम बेटा पुतोह के बचेतै। छोड़बै नहि हम छोड़ तऽ तब तक गारि हम पढ़ै छियै परेशान कऽ देने। कथी दमा भऽ गेल कैला खोकै छी हम कहली बुझाइ कनिया हेतै घर। बोकैरो लेब मैरो जाब छरपटा के तऽ कनिया बर थोड़बे निकलतै नहि ना। निकलैया की कहू हगना गै दैया गयो बंठी जेहने अपने तेहने बेटा 10 दिन एला भेलै बौआ हाँ। माछ रे मांस रे अंडा खाए बनल खाना कते नहि बढ़िया अइ, मामी फेर से बनो आ बना कऽ कनिया परेशान कपड़ा लत्ता खींचैया केहन कनिया है 10 दिन से बौआ हे एना कथी पकल है अहाँ ससुर भैंसुर भऽ कऽ बाप बाप डिरियबै एक बेर नहि निकलतै कैला बोकरै छलियै आँय अहाँ से बात करे के छलै कहली कनिया के देखतियै ए कनिया देखते दूर निर्लज्जा कहीं के भगिन पुतोह के देखल आ बोकरैया या ए, आ एगो बात कहू तऽ जब ओते दिन से जे एना करैया घर में हाँ। तऽ ओहि बंठी के फोन कऽ के कैला ने कहै छी कि अपना बेटा के लऽ जेतै ये 2 दिना फोन केलियै कहलकै पठा दियौ भौजी पठा दियौ ये ना- अच्छा राजा के नाम नहि ली एना जे घर में जे करते तऽ गांव घर में बेटी चाटी है उ सब जे देखते तऽ की सीखते हैं सही बात कहली सही बात कहली देखू हम कहि दै छी अगर जे गांव के जे आदमी सब जे बुझत तऽ अहाँ पर बड़ भारी होत हमरा पर की भारी अपने हमर भगना के दिन खराब रहती एगो कारी लुआ ठकनिया भेलै कि नहि भेलै ओकरा पाछा बेहाल है कमैनी खटनी सब जते तो कही हम जाइ छी फोन करके कहि दियौ बोला लेते हाँ तऽ ठीक है जा एकरा बेटा पुतहु भारी ने लगै है बंठी के तै पता साँठि देलक ये हमहूँ समझैतियै छौड़ा के तऽ हम तऽ मामा लगबै केना जाके समझबियै निकलतै तब ने हमरा नहि पढ़े के अखनो 12 बजे राति है कि जान गेलियै हमरा घर में दिन है कि राति है बौआ जाइ छै छोड़ा के हम आइ लइए के अयबै कतनो समझाबै छै चलि आ चलि आ नहि अबै है हमरा तऽ मोन जरा के राखि दे एहन धिया पुता के तऽ बियाहिए नहि करक चाही भाग आइ भोरे से कोनो काम नहि केली हम नहि करबै शांत रह कैला करबै शांत रह ई छौड़ा के कथी बुझाइ है 5 स्टार होटल है कि की भौजी बा कैला निर्लज्जा गुस्सा होइ छै कहीं के भौजी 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 करते अबै छी गोर लगै छी आइए एको रत्ती ने सोचलियै अखन बेटा नाबालिग है अहाँके बूढ़ो भऽ जायत तऽ उमर नहि पुरतै छौड़ा के घर बंद कयने कहै छी ये हमरा कथी कहै छी तऽ हम कनि कम समझाबै छी ओकरा तऽ धुतुरी के एहन कहूँ हनीमून भेलै आइ 10-10 दिन तक घर में रहतै एकटा खायल प्लेट नहि उठबै है जूठ नहि उठबै एकटा पानी लऽ के नहि पियै है आँय कनिया ई हनीमून कहै है ककरा दूर अहाँके नहि बुझल है नहीं सोहाग राति ये सुहाग रात के कहै है जेना अहाँ मेहमान साथे मनैबे नहि केलियै तेना बात करै छी दूर जाउ दीदी केहन बात तऽ लऽ जाउ अपना बेटा के दीदी दीदी करै छी दीदी दीदी हल्ला करू न हल्ला करू न आठी ए रे आठी हॉर्नो बजा देबै तऽ दुनू नहि उठतै भूख लगतै तऽ दौड़ल अतै रहै है ये भौजी कई दिन फोन कैलियै ग रे यनिया के तू चलि एली रे तोरा कई दिन से फोन कर छौ घर या तऽ तू केना ना आबै छी गोर लग छी आइ गे तोरा कहने छलू ना कि हम सब हनीमून मनवायल छियै तऽ हो आय रे मामा घरे के जाय हनीमून मनबै ला हां देखी दुनिया में आदमी कत कत जाए अमेरिका लंदन हे जाए रौ लंदन अमेरिका जो ये मामा घर बाव के सरकारी नौकरी वाला ये ऑफिस नहीं है आय कतऽ है 5 स्टार होटल आबि गेल बंठी वएह देखियौ इएह है भैगरा के देखो भगन पुतहु के देख ओना बौआ। कोन कोन ठीक कैला कोन छै गाँव के नाम बहुत ऊंचा करबे ऊपर करबे कथी भेलियै अपना मामी घरे छी ना आँय तै तोहर मामी के खरीदल काम नहीं हो चुपचाप आदमी काम से अपन घरे चल जो माय हम मामा हमको तू गाँव में गेलिए घूमा भाड़ा गेलिए अब तो मामी के घर में रह छी तहू से दिक्कत तोरा सबके हँ। है जबंठी एगो बात कहता ई घती ई घर धर्मशाला है से हनीमून मनबाउते घर में है ये हमरा कथी कहै छै हमी कहलियै ओकरा मामा घरे जाला हनीमून मनबै ला। 2 दिन 3 दिन होय रिश्तेदार के घर के 10-10 दिन आ एहन जे कनिया रहतै एहन कनिया के तो 2 जुत्ता मार के घर से भगाबे के चाही। ये के गो बात सबसे बड़का मूर्ख हमर भैगना है। रे भेगना एने सुन तोरा कहै छी लोक जे शादी बियाह करैया हनीमून के मतलब कथी भेलै आ, खाली घर में बैठनाइ नहि घुमनाइ फिरनाइ कनि शहर लऽ जेबही कनि रंग बिरंग के चीज खतै कि मामा घर ने होटल है हम सब वेटर छी कहलिए बहरा जब तऽ बेसी खर्च पड़ि जाते ए तऽ ये तऽ चुपचाप बाप के फोन कर आ तू 50,000 रुपया दही उएह तऽ सोचने हेतै कि मामा भैया विदेश में कमाए है ताहि दुआरे दुनू के पैसा उड़बै ला चलि एली चुपे चापे जाउ अपन घर बौआ बुझलियै निकलू आ काकी के हम सब तऽ लंदन गेल रही पहली बार सुनलिए कि तऽ ए चलि बेटा, जेबही ना तू तऽ बड बढ़िया हमर नाम रोशन कैले इहा दिन लागे तोरा पढ़ै ने लिखै ने छलियौ सो जो अपना मामा घरे आ मामा मामी के नाम बदनाम करिहे गलती भऽ गेलै मामी है दीदी फुर्सत में छियै कथी भेलै हैंड पर साइन दू ने जेबी घरे ए तोहर बाप के नौकर छी हम आय एते दिन साली साली आपने सब अपने लाओ टांग दुनू चलाओ एगो नाम नंबर के गाड़ी आ लेने आओ देखै छियै केना मग चुतरा भऽ गेलै घरे हे अगिला या दीदी 10 दिन तक के नुआ नहीं बदलने है कहीं यही नुआ में हम सुहाग रात मनाए देखियो जो निकाल से जो जो ओकरो पर लच्छे छोड़ दे ओकरो पैग ले ना कोरान हाँ वह देखे ने छियै बियाह करा देलियै कुछ नहीं जो हे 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 कोरा में बैठ के जाए तमसा का कहलकै जा हम कहली बुझाय विध होई कोरा में बैठ के रह जाए बला। अब भर नहीं करो चलो चुपचाप ई पकड़ो वहां पर पर बात चल दे 11 बजे जती उड़े में हमर जाइ छी। ए, रास्ता में कतौ देखी तऽ। कल भेटतौ ई दे भौजी लागी लके छली त झोरा लके जाइ छबे ने कथी लऽ कऽ अयली आ हे बेटा के मुंह पोछबा देब छुछुन्नर जकाँ मुंह ने लिपस्टिक लागल है हे चल घरे ए, जो बौआ, चल, जो। अपनो चल। जो भऽ गेलै मेला खतम भऽ गेलै आइ दिनसँ कोनो कर कुटुम आब एक दिना बड़ बढ़िआँ दोसर दिना उछन्नर दऽ कऽ भगा देबी ये my हाँ। केहन केहन घर वाला घर वाली जोड़ी देखली यहन नहीं देखली तऽ पूरा नमूना पीस छलै नमूना कैला कहै छी ओकरा मामी जिंदा है अहाँके मामी है जाउ ने एको महीना रहू ने ओ, तेहन बात नहीं करू समतोला या नहीं दीदी खेबै